कविता संग्रह एना तऽ नहि जे सँ हरकृष्ण झाके लिखल कविता जिमूत वाहन। अपना डीह परसँ निकली हमरा लोकनि कि बहराइ अपन गामक सीमानसँ, अपना डीह परसँ निकली हमरा लोकनि कि बहराइ अपना गामक सीमानसँ, तखनहिटा मूड़ी हमरा सभक कटि कऽ झाँपल रहत लाल पीयर साड़ी तर। जितियाक डाला पर से कोनो जरूरी नहि छै, कोनोटा जरूरी नहि छै से। कोठलीमे रहितो जागल कि सूतलमे, नहाइत कि खाइत काल, कि अपन बच्चाके कोरामे खेलबैत काल से भऽ सकैत अछि। बसातमे भाला चलैत रहैत अछि सदैत काल, रौदमे फरसा चमकैत रहैत अछि, अन्हारमे अंगोर बरसैत रहैत अछि। भादवक राति हमर अहाँक माय आँखिएमे काटि दैत छथि, मुदा डाला परहक जाही जूही भगवतीक सिरेमे झरकि जाइत अछि। एकरंगा कपड़ा खकसियाह भऽ जाइत अछि। एक चुरू पानियो धरि पिबैत नहि छथि हमरा अहाँक माय 24 कि 36 घंटा धरि। मुदा जे भंगैत छी डाला परहक नरिकेर हमरा सब अगिला दिन तऽ उजरा फरक बदलामे बहराइत अछि तेलिया साँप ओहिमेसँ। कतऽ छथि जिमूत वाहन, कतऽ छथि?